मगर हमरा छक के हेतै 5,000, 2,000 हमरा लग हइये, सब जमा 7,000 तऽ भइए गेल। दऽ दै छी, बाबे ठका जेतै। क्या सोच रही हो बच्ची? जाओ और जल्दी लेकर आओ। बाबा रुकू, लऽ के अबै छी हम। जाओ बच्ची। लगता है देवी मेरे जाल में फंस गया। अब देवी का कल्याण हो ना हो, मेरा कल्याण तो जरूर हो जाएगा। शिव शंकर भोला जय हो। बाबा दोनों चीज है इसमें। जी बाबा। जाओ, हम तुमको अंगूठी देते हैं। हाँ बाबा। उससे तुम्हारा सब कल्याण हो जाएगा देवी। जी बाबा। सब कल्याण हो जाएगा। हो जाए कल्याण बाबा। जय शिव शंकर भोला, जय गुरुदेव, जय शिव शंकर भोला, जय हो गुरुदेव। ओम नमः शिवाय। देवी, इस फूल और अंगूठी को साथ में रखना और तुलसी धार में जाकर कम से कम लगातार आधा घंटा तक पूजा करना। आधा घंटा? हाँ, तुलसी धार में जाकर आधा घंटा तक पूजा करना। अगरबत्ती नहीं बुझाना चाहिए, अगरबत्ती बढ़ते रहना चाहिए। और उसके बाद इस अंगूठी को पहन लेना। जी बाबा। तुम्हारा कल्याण हो जाएगा देवी। जी बाबा। तुम्हारा कल्याण हो जाएगा। जय हो देवी, जय हो। जी बाबा, होते होते। जय हो देवी। बाबा या तो हमार बिल्डिंग पिटा देती ने बाबा। हाँ देवी, तुम देखना 21 साल में ये खपरा हटकर दुतल्ला हो जाएगा। जय हो देवी, जय हो। हाँ देवी, तो अब हम चलते हैं, मगर हाँ एक बात याद रखना, इस अंगूठी को आधा घंटा तक लगातार तुलसी में पूजा करना, अगरबत्ती बढ़ते रहना चाहिए और उसके बाद पहिर लेना। कल्याण हो जाएगा देवी, कल्याण हो जाएगा और तुम्हारा धन संपत्ति सब बढ़ जाएगा। जय शिव शंकर भोला, जय गुरु कल्याण करना, जय शिव शंकर भोला, आरोग्य निरंजन, जय शिव शंकर भोला, गुरु कल्याण करना, गुरु कल्याण करना। कन्या को तो पूरे पूरी हमने ठक लिया है, और रोड के रास्ता देने जाएगा तो कहूँ पकड़ा जाएगा, इसीलिए हम चोरिए के रास्ता देने निकलता है। जय शिव शंकर भोला, जय शिव शंकर भोला, कल्याण करना गुरु, गुरु चरणा, जय शिव। हमरा बुझाइए मुरियो नहीं हेबे काले ते की कतना गेलिए जलखे लगा केला नहीं लिएगा हैं तू कहै आब लगाओ ते तब लगाओ ते हैं केला लगा लिएगा। हां खाली खाइ पर रहै छी। हेतै आइ कथि भेलै से बुझली? कथि? आइ एकटा बाबा आयल छलै। त बाबा आयल छलै त कत ठकलको त नै? ए उ बाबा हमरा कथि ठकते, हमही ठेक लेलियो बाबा। ठेक लेली केना क? बाबा कहै छलै 12,000 रुपया दियला। कथि के? औंठी के? औंठी के। आ हम होशियार बन के हमर नाक के 5,000 वाला छक आ 2,000 रुपया दुनु मिला के दऽ देलियै। 7,000? हां 7,000 वाला चल गेलो। हमरा पियना ने बाबा के महावा लगा दै छी, बाबा के महावा लगा देले, कहता हमरे घर में ठेक दिया पियना देबे के बाबा के हम ठीक कर दे, काम धंधा करै छी हम ठेक। ये छोड़ दे ने ये बाबा के, देखियो त केना दौगल जाय है। ये बाबा के छोड़ दे ने ये ये भैया बुझाई मर्दाबा ओइ बाबा के छोड़ते नहीं। हे भगवान, छोड़क चाहे मारक पीटक, हमरा कथि औठी त मिल गेल नहीं जाय छी। ए रुकन है सुनने का, रुकन रुकन, सोनी कटबै के तोरा सोनी हम कटवा दै छियो। क्या बात है, बच्चा तो बड़ तमसाया हुआ लग रहा है, इसको भी सोनी कटाना है। जय शिव शंकर भोला, आओ नजदीक आओ बच्चा, हम तुमको भी देख देते हैं। तो बाबा वो हम वो जो सोना से पैसा ले पैसा फिरता करो। अच्छा उस देवी का बात कर रहा है? हाँ। अरे उसको तो हम दे दिया है, अब फिरता कैसे होगा? डाला घंटे से बैठ ठीक बजाय वो सोनी तोनी छले, वो हमरा अपन सोनी पहले तो ठीक अछि छिया वाला सोनी। लगता है तुमको भी सोनी लगा हुआ है। हमरा फिर सोनी के बात के हमरा बिच्चे से गरमावा ने बुझला जे देखै छौ पे ना उ जे सोनी लेने छलो से चुपचाप the दहु, कथि कहै छौ पैसा लेने छलो। हाँ पैसा नहीं लिया था, वो तो गुरु दक्षिणा लिया था। हे भगवान, गुरु दक्षिणा फिरता नहीं होता है, नहीं तो पाप लगता है। गरमाता है अकेला है, हमरा गरमाता था फिर हम गरमा जाता है। उ की कहै छै, उ तू जे पैसा ले चुपचाप फिरता कर दो, आ नहीं तो देखता है पे ना सोजा डंडा डंडा देगा। बच्चा इतना गरमाया है, वो लगता है दे फोड़ देगा। फोड़ेगा कि नहीं देगा तो सोजा दागेगा। नहीं नहीं ठीक है, मगर एक बात है बच्चा, जल्दी लाओ है बच्चा, हमरा कहे छै तोरा सन के बाबा के बहावा लगा दे छी हम यार, जल्दी लाओ जल्दी। मगर देना तो हम दे देंगे, मगर एक बात है बच्चा, तुम भी सोनी देखा लेता था नहीं माने। हे तप्पन सोनी देखब न, तप्पन दे चिचियात रहे छै ठके वाला सोनी देखा ने, नहीं अपन सोनी ठीक के न केला, गांव के सोनी ठीक कर। तुमको हम डुप्लीकेट बाबा लगता है। हे हम देखा के दाग दिया, हम एक के टांग पर 200 वर्ष तपस्या किया हुआ बाबा है। हे अपना तो मेरे बुझा 2500 बरिस से बेसी ना, तू 200 वर्ष केना के कलेली। अच्छा ठीक है, जनमना से पहले से तपस्या करे लगे छे तू। गर्म बच्चा तो बहुत डेंजर लग रहा है। भाग दाग की दाग दाग दे दाग दे सब दाग दे। नहीं नहीं बच्चा तोरी कहत कमाई धमाई छे हम सब सोनी करते ही कह दे अपन सनी ठीके में, ते द्वारा अहूं सब निक से नेता एने ठेक के चल जाइत रहत। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। दर्शक बिन अपने सब झलक में